आइ अहाँ सबके हम कटहरके चटपटा सब्जी बनेनाइ सिखबै छी। हाँ। नमस्कार, हम हीरा झा अपन चैनलमे आइ अहाँ सबके कटहरके सब्जी चटपटा बनेनाइ सिखा रहल छी। तऽ कटहरके सब्जी बनबऽ लए आब देखियौ, कटहरके बनबऽ लए विधि देखियौ जे ओहि लए अहाँके कटहर लेबऽ पड़त। कटहरके छील कऽ काटऽके छै, छोट छोट टुकड़ामे कटहर काटऽके छै, प्याज काटऽके छै। प्याज कटलाके बाद अहाँके लहसुन थोड़े पीस कऽ लेबऽके छै। तकर बाद अहाँके ई मीट मसाला अछि, गरम मसाला, मीट मसाला, एहिमे ई नमक अइ, सबटा नमक अइ, ई हल्दी अइ, ई हल्दी अइ, हल्दी पाउडर, ई धनिया पाउडर, ई मिर्ची पाउडर, ई सबटा अहाँके तैयार अइ। ई फोरनके सामान अइ, जीर अइ, तेजपत्ता अछि, ई अहाँके घी अइ, घी अइ, सरसो तेल अइ। ठीक छै, तऽ आब ई अदरक अछि अहाँके सबटा। आब हम चटपटा कटहरके सब्जी बनेनाइके विधि बता रहल छी। आब अहाँके कटहर जे काटल अइ पीसमे, ओकरा अहाँ एकटा कड़ाहीमे दऽ दियौ। सबटा कटहरके कड़ाहीमे दऽ दियौ। देलाके बाद अहाँ प्याज, प्याज जे काटल अइ ओहो कड़ाहीमे दऽ दियौ। सबटा प्याज कड़ाहीमे दऽ दियौ। कड़ाहीमे देलाके बाद तेल, सरिसो तेल ओहिमे डालि दियौ, तेल डालि दियौ। ओकर बाद अहाँ नमक डालि दियौ, नमक डालि दियौ, हल्दी पाउडर डालि दियौ, हल्दी पाउडर डालि दियौ, धनिया पाउडर डालि दियौ, धनिया पाउडर डालि दियौ, मिर्ची पाउडर सेहो एहिमे डालि दियौ। जते अहाँके मसाला अइ सब चीज ओहिमे डालि दियौ। हल्दी, अथी अदरक डालि दियौ। तकर बाद अहाँ बढ़िआँसँ ओकरा चम्मचसँ पूरा अहाँके मिला लिअ, ओकरा मिला लिअ। सबटा मिलेलाके बाद पूरा अहाँके मिल गेल। आब सब मसाला अहाँके अहाँके मिल गेल, तैयार भऽ गेल। ई कटहरमे सब मसाला अहाँ मिला देलियै। कच्चे कटहरमे बर्तनमे धऽ कऽ, कढ़ाइमे धऽ कऽ सबटा मसाला मिला देलियै। मसाला मिलेलाके बाद टमाटर सेहो दऽ देलियै। टमाटर देलाके ई अहाँके घी अइ, ओ घी ओहो सेहो ओहिमे दऽ दियौ। देलाके बाद अहाँके ई पूरा तैयार भऽ गेल। अहाँके ई मसाला तैयार भऽ गेल, कटहर तैयार भऽ गेल, सबटा तैयार भऽ गेल। आब अहाँ कूकर लिअ, कूकर लिअ। कूकर लेलाके बाद अहाँ ओहिमे फोरन दियौ। कूकरमे अहाँ तेजपत्ता, तेजपत्ता, जीरा फोरन दियौ। तकर बाद अहाँ तेल दियौ, सरसो तेल दियौ। सरसो तेल देलाके बाद जे अहाँके लहसुन अछि, पेस्ट बनायल लहसुन पीसल अछि, ओ लहसुनके अहाँ ओहिमे दऽ दियौ। लहसुनके एहिमे अहाँ दऽ दियौ फोरनमे, कूकरमे। लहसुन देलाके बाद अहाँ पूरा ओकरा फ्राइ कऽ दियौ। फ्राइ केलाके बाद अहाँके ई पूरा फ्राइ भऽ गेल। तकर बाद अहाँके कटहर जो बनायल तैयार अछि कड़ाहीमे राखल, ओ पूरा तेल फोरन सब चीज दऽ देलियै कूकरमे आ ओ सबटा कड़ाहीमे ओहिमे डालि दियौ। कूकरमे ओकरा डालि दियौ। डाललाके बाद अहाँ ओकरा बढ़िआँसँ फ्राइ कऽ लिअ, खूब नीकसँ फ्राइ कऽ लिअ। फ्राइ केलाके बाद अहाँके बढ़िआँसँ फ्राइ भऽ जायत तऽ ओहिमे पानि जतेक अहाँके देबऽके पानि दऽ कऽ तकर बाद कूकर अहाँ बन्द कऽ देबै। अहाँके रसदार बढ़िआँ चटपटा कटहरके सब्जी बनि जायत। तकर बाद अहाँ सब खा सकै छी, रोटी, चावल, पराठा सने सब्जी अहाँ खा सकै छी, बहुत सुन्दर लागत। आब ई कटहरके सब्जी तैयार भऽ गेल।